सरपंच बाबू। हाँ हाँ। कहली अपना सब कतऽ चल लिय? देखियो अपना सब जे है हाँ। बनोखबा के घर जा रहलियै हन। ओ पंचायती उंचायती छै? ए, पंचायती नहीं छै का। तऽ की छै, की छै? ए, ओकरा बेचारा के मन भेलै जे सरपंच बाबू के, मुखिया जी के, हाँ, हाँ। आ वार्ड नंबर के मछली भात खुआबी। अति सुंदर, अति सुंदर, बड़ी तऽ सुंदर। ओ अपने पोखरी में जे जाल खिरा के मछली मरबेलखुन हन हाँ, हाँ। है ना, आ अपना तीनों आदमी के इनवाइट देलकै बिल्कुल। आ कहलकै जे मुखिया जी आ जे सरपंच बाबू अहाँ है ना, आ वार्ड नंबर तीनों आदमी आबू, आइ हमरे तरफ से पार्टी रहतै बढ़िया, मछली बहुत भात के। अति सुंदर छै, अति सुंदर। किया कि अपना सब गांव के ऊंचा आदमी छी, अपना सब के सब आदमी जानी छै, पहचानी छै इलाका में, तऽ केना नहीं इनवाइट करथी? कते टाइम लगबै छियै? आँय, अबैत हेतै वार्ड पंच बाबू सब, सरपंच बाबू सब, सब अबैत हेतै। आँय, आइयो। अहाँ जे है से अखन तनी मछलियो नहि बनेलियै। उड़ जाओ, उड़ जाओ। आँय, अहाँ जे देखै छी से तऽ हम करबे करै छी। अहाँके कहलियै 20 बजे मछरा मछली नहि लाउ। तऽ कथी आनि छियै, कथी आनि छियै? लै, अरे देखियौ, कहाँ सुना। माछ मछली जे खिया देबै अथी सरपंच बाबू सबके, तऽ जे है से अपन घर जे है से पहिले मिल जेतै, पहिले मिल जेतै, ताहि दुआरे जे है से- हाँ, पहिले अरे आइ मिल काल्हि जेतै। के फ्री में काज करै है? खिएला पिएला से जे है से काज पहिले नंबर में लगे होइ छै, बुझलियै ने? देखै छी ने कि फ्री नहि मिल जाइए से पहिले अहाँ मिल। टेंशन नहीं लिअ, अहाँ सब जल्दी जल्दी बनाओ, बुझलियै? और फिर हम कुर्सी तुर्सी जे है से जोगाड़ लगबै। ठीक छै, अहाँ सब कुछो नहि ओरिया लिअ, ओनी भइए गेलै माछ, माछ तऽ रहि गेलै, एनी मसाला तसाला भुजि दै छियै। गांव में चाहे मूड़न होय, चाहे विवाह होय, विवाह, चाहे मुंडन आ उपनयन होय, बिना हमरा सबके इन्वाइट देने कोनो आदमी बाज नहीं रहे है। होइबे नहीं करते, होइबे नहीं करते, किया कि अपना सब गांव के शान छी ने, ते दुआरे। अपना सब तऽ इन्वाइट खाइत खाइत बुझियौ जे थाकि जाइ छी का। मोटाइयो गेल छी। हाँ, मैं बाजू मोटाइयो गेली है। आओ आओ। पता यऽ ये ई सरलाहा मछली छै, पोखरि पर जे है ने से फेंक देने छलै पोखरि वाला, सएह चारि गो मछली उठा लेलियै हन, आ कहलियै खिया दै छियै तैर तैर के। तऽ अहाँ केला ने बात समझै छियै? सहिए बात कहलियै, आब हम बुझि गेलियै अहाँके बात। जल्दी जल्दी बनाउ, तेल फोरन दऽ के जे बनेबै तऽ सड़ल थोड़ी लगतै। आँय? आबैत हेतै, आबैत हेतै। मछली छै, जो हेतै। मनुष्यवा खरे। देखो, आबि गेलै, आबि गेलै। हाँ हाँ, आउ सरपंच बाबू, आउ आउ। चलि एली, हमहूँ सब चलि एली। आउ वार्ड मेंबर जी। जेहने हमरा सरपंच बाबू कहलखिन हँ, से मुखिया बाबू के जाय पड़थिन। एम्हर बैठू, एम्हर बैठू, बैठू। नमस्कार, नमस्कार, प्रणाम, प्रणाम। मनुष्यवा, प्रणाम, प्रणाम। मछली के मसाला तऽ गम गम कऽ रहल है। हाँ सरपंच बाबू, अहीं लेल जे है से बनेलियै हन, ई पार्टी रखने छी अहीं लेल। बढ़िया, बढ़िया छै, बढ़िया छै, केना नहि रखबो? और कहियौ मुखिया जी, की हाल खबर छै? बहुते बढ़िया, अहाँ सब खाली सपोर्ट करियौ, बड़ जे जे छै, जे जे। जाहि बेर हम इलेक्शन होइ छै, ओहि बेर तऽ हम अहीं के वोट दै छी। ताहि दुआरे। सरपंचे बाबू के, वार्ड मेंबर जी के दै छी। आ, जा वार्ड मेंबर जी, अहाँ के तऽ निचका कपड़े छूटि गेलै यौ। हल हल में एलियै, कपड़े पैंट बिसरि किया नहि गेलियै। पेर लेलियै अहाँ? पैंट किया नहि इज्जत पेर वाली बात छै, इज्जत वाली बात छै, पैंट उंट पहन के आबऽ चाही। अरे हल हल में एलियै, भूलि ध्याने गेलै। नहि रहलै। धरफड़ी में, अच्छा, धरफड़ी। कोनो बात नहीं मुखिया जी, अहाँ बैठू। सरपंच बाबू अहूँ बैठू, अहूँ बैठू। वार्ड मेंबर जी अहूँ बैठू। अहाँ कहली कि हमर काज जे है से पहिले एक नंबर में करा दियौ, एक नंबर में होय के चाही। एक बौआ, तोहर काम एक नंबर में होतौ है ना? इंदिरा आवास नहीं ना मिललो? हाँ, नहीं मिलले वएह पास कऽ देने छी, पास में लागल के गाय में समय हाँ, लगल, समय लगल। कागज पत्र में टाइम देलखिन हमरा, तहिये देलखिन पेपर। पेपर पास में लगा देने छियै, जहिया इंदिरा आवास मिल जेतै तहिया खस्सी के भोज राखब हम अहाँ सब के, खस्सी के भोज। ए बौआ, ओइ चुस्ता हमरा जरूर दी है, खस्सी के हमरा भोज रखबा। अहाँ खस्सी के अनार वाला जे चुस्ता होइ छै से अहाँके खुआब। ओ भोट में हमरा दारू दऽ दे। हाँ वार्ड मेंबर जी, अहाँ टेंशन केला लै छियै? लुब लुब अहाँ किया बाजै अहाँके कोनो बात नहि, अहाँके दारू के व्यवस्था भऽ जेतै, ठीक छै? देख बौआ, हाँ। कहे के मतलब है तोरा टोल पर के सबटा वोट हमरा सबके भेटे के चाही। ऊ काम कैंसिल नहीं हो हमर, जाए, कैंसिल नहीं हो ऊ जाए। हमर काम छै। ऊ जे है से अहाँ टेंशन नहि अब लिअ। ना आवास वाला पैसा, शौचालय वाला पैसा, ई सबटा के तोरा लाभ भेटतौ। सरपंच बाबू, अहाँ ओकर टेंशन किया लै छियै रे? एहि गाँव में जकरा हम कहि देबै वोट दै लए अहाँ में, तऽ ऊ अहीं में देतै। या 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 या। अहीं में देतै। अरे हमरा खुश कऽ के रखबी ई तऽ राज भगबे। ताहि दुआरे। सब चीज के फायदा मिलत। यौ सुनू ना सरपंच बाबू, कहलियै सरपंच बाबू बड़ गर्मी लागि रहल छै, बड़ गर्मी। से तऽ गर्मी है। हाँ। गर्मी तऽ बुझो आदमी के बेशर्मी कऽ देने है, की बेशर्मी। करबै, वोट के से हे ये, कलेक्शन के बाद जाय खाना उना पड़ै छै। बनि गेलै। बनि गेलै? हाँ। तऽ देरी किया करने छी, जल्दी लगाउ ना, खिया दै छियै। ठीक छै। ठीक छै पीछा गेलै। ई बात नहि कहबै जे सड़ल मछली छलै, फेर एक बेर जाय भरे के जेतै। हम किया कहबै? देखियौ केना आँच लगा लै छी। मुखिया जी। हाँ कहियौ ने सरपंच तरलाहा बाबू। खेबै, तरलाहा खेबै। निकाल एकटा सरकारी एकटा क्या सरकारी। जे सरपंच बाबू की करै छी? आँय, अखन जे है ओकरा छोड़बै के बाकी छै। अहाँ सबके हम बैठा दै छियै। हम सब कहलियै बुझाइ तैयारी भऽ गेलै, तैयारी भऽ गेल छै, चावल औरी भऽ गेल छै, बस ई देबै आ निकालबै। निकाल निकाल। बैठू ने, बैठू अहाँ सब। मुखिया जी आओ। रहु मछली से कम ना रहल नहीं जाई है। ई बात के पता नहीं लगे के चाही कि मछली सड़ल छलै। अरे हम किया कहबै? आ जा जा कहली यऽ सरपंच बाबू, हाँ। मछली लाल लाल तरायल छै तना बुझाइ छै बनि के तैयारी भऽ गेल छै। हम तऽ कम से कम बुझियौ 8-10 पीस खेबै। 8-10 पीस सम्हारि लेबै? आ यहाँ है, हमर 4 पीस बहुते भऽ गेल, देखियौ पेटो निकलि गेल। वार्ड नंबर जी अहाँ कै गो खेबै? बड़ सात पाँचे टा खेबै। 5 गो खेबै। दम अतरी कमजोर है यहाँ के, अतरी कमजोर शरीर है। में दम नहीं छै। हाँ, ते अरे दुआरे। यहाँ बन बीटा किए ने पिए छी जे दे जे अच्छा पुट्ठा रहत। नहीं सुनू ना, खाली पैसा लऽ लऽ के खाली घर बनतै, घर बनतै, अपना सब घर द्वार पर थोड़ी ध्यान दै छियै। आओ आओ सरपंच बाबू मुखिया जी आओ। चलू आओ चलू बैठू। चलू। वार्ड मेंबर जी आओ बैठू। भऽ गेलै तैयार? हाँ हाँ भऽ गेलै, आओ। ठीक। ऐसे सब कुछ तैयारे छलै, खाली ओकरा झोरा के निकालबै बस देब। बस जल्दी खदकवा जल्दी नहा। देखियौ बैठू। चप्पल के एम्हर रखू ना, ए हाँ एम्हर के रखू। आओ हम पता दै छी, आओ। जब तक जे जाए सही भाग पर। सरपंच बाबू आता कुछ लाग में बैठू, लाग में। आय हाय बगल जाओ, बगल जाओ। वार्ड नंबर भर के बीच में तू का घुस जाता है रे? आय दिमाग नहीं है तुमको तो क्या कहीं का? बैठ लिया। अच्छा अच्छा मुखिया समझ जी के पास में सरपंच बाबू बैठेगा, वही के बाद तुम बैठेगा। हाँ हाँ वार्ड में की बैठल बैठ। आहा काम क के देबी सरपंच बाबू के, सरपंच बाबू देती हमरा, तब नी कागत हम अगाड़ी बढ़ावे। की हो? वह माथ है ना। बुझबे नहीं करी, बुझबे नहीं करी। कथी भेल, कथी भेल? आँय? ये चले गेलै छिपा धोए लागि, मतलब कुत्ता छू देल के माछ। तऽ एहिमे कुत्ता छू देलकै अहाँके, तऽ ई बारे कहैत रहै छी ने। केना खतै उ सब? केना खेतै? हँ। जाउ। आ बनुकवा। हाँ हाँ सरपंच बाबू। कथी के लेट भऽ रहल है, कथी के लेट नहीं, भऽ नहीं, भऽ रहल गेल। है? एम्हर आय, जल्दी करू, जल्दी करू। कनी। एम्हर आउ ने, एगो जरूरी बात ए, छै। जल्दी खा लेबा कि कथी तू कनफूस की बात एगो एगो जरूरी बात छै। अरे आवास वाला बात बाद में बतियाई है। से बात नहीं छै अथी सरपंच बाबू, आउ ने एम्हर। देखियौ देखियौ तनी ओरिया के देखियौ, ओरिया के। हाँ बात बात कहली कि मछली के जे है से कुत्ता छुइ देलकै। मछली के कुत्ता छू देलकै? हाँ। बुझक बुझक त कहाँ छोड़ के चल गेल छली तू सब? आय हमर घर वाली गेलै कल पर पानि आनै लए, ताले जे है से हम तऽ अहीं लग छलियै ना, ताले जे है से कुत्ता आबि के छू देलकै। की करबै की? बुझक अब कथी खेबै तब? सोचे भात थोड़े खेबै। आय अच्छा ठीक है, मुखिया जी से पूछ लीजिए का। हम पूछ लियौ। अपना मेरा विचार लऽ लै छी का की होतै से। हम वएह ने कुत्ता छुला के रखेबै। तैयारी भऽ गेलै, तैयारी? अरे तैयारी तऽ भइए गेल है। कहलहुँ मुखिया जी। हाँ कहियौ कहियौ। बनुकवा के कनिया जे है जब तक गेलै कल पर थारी धुए ले। हाँ। बुझलियै? हाँ। काल्हि में कुत्ता जे है माछ के छू देलकै। छू देलकै? हाँ, रहिए मुँह धो देलकै। बाप रे बाप, केना केना खबै, केना खबै? अपने खेबै। आँय आँय सुनू ना, हमरो खाइके मन करिए सरपंच बाबू, की करबै? खाली बनुकवा के कहि देबै गाँव घर में हल्ला नहीं करऽ केकरो। ओनाहि तो अपना सब जमाइन फाँकि के आयल रही। फाँकि आयल छी, बड़ भूख लागल। पेट में जे है भूख के मारे कुलकुल्ली ढुकल है। हाँ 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 मंगाओ मंगाओ, है ना? चलते चलते चलते। अच्छा ठीक है। वार्ड नंबर बाबू। हाँ कहलहुँ कि मछली जे है कुत्ता छू देलकै ओ खेबै? खेबै केला ने, पेंटो ने पहनलिया खाइ ला एलियै। ई बात पता नहीं होके चाही पब्लिक के। अच्छा ठीक है बनुकवा बउआ। हाँ हाँ सरपंच बाबू लगा लगा लगा। खेबै। हाँ हाँ खेबै। कोनो दिक्कत नहीं ने? नहीं, अरे कोई कोनो दिक्कत नहीं है, हाँ खाली ककरो पता नहीं लगे के चाहिए जे है। नहीं नहीं, जब जब अहाँ सबके कोनो दिक्कत नहीं तऽ हमरा कोन दिक्कत? नहीं कहबै ककरो नहीं। लगा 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 जल्दी लगा। मुखिया जी। हाँ सरपंच बाबू कहियो। ओनाहितो राजनीति में जे है हाँ कुत्तो के छुअल अगर कुछ खुआ दिया हाँ। तो अपना सबके बिख नहीं लगते। केना लगते, केना लगते? अपना सब एहनो कुत्ते भेली। बात पकड़ा के रही, पकड़ा के। ला ला, लेकिन हमरा जे है दी दी हाँ पूछियो। लू मुखिया जी ला। बनुकवा हाँ ई सब बात केकरो नहीं कही है। हाँ, हाँ, नहीं बुझलही? नहीं हाँ, कहब। नहीं तो हमरा सबके प्रतिष्ठा पर पड़ि जाए। माने में धैने रहा, माने में। हाँ, किया हाँ। कहबै? अपने जे है से शुरू करियो, ठीक है। शुरू करियो। मुखिया जी। हाँ सरपंच बाबू। हमरा तो वार्ड नंबर पर शक बुझा रहल हन ई नै किया त पर खा ले कुत्ता के छोड़ वाला मछली। हां। आ दोसरा के कहिते अजमा के पूछलू पहिने, नहीं त फेनु गांव में बेइज्जती। हां, वार्ड नंबर बाबू। हां। एकटा बात कान खोल के सुन लिया, कुत्ता के छुअल अपना से मछली खा रहलिए हन। हां। ई बात कतौ लीक नै होय के चाही, बुझलियै? किया विलंब करने छियै मुखिया जी सरपंच जी, किया विलंब शुरू करियौ ना। लिंक करब अहाँ के फिट कर देब। चल हल्ला नहीं करियो अपने, हल्ला नहीं करियो। चल चल। आ ये बिखनी लगते कुत्ता के छुअल खाइ छी त तोरी में पीख लगते त ओकरा सबके लगते अपना अपन काम निकाले के ने खा दियो ना। गे मां की मोरो जति बना ने तोरी में नहीं कुछ। बड़ टेस्टी लगी है सरपंच बाबू। बनी बनल है महो महो भगले महो महो। जय जय भागेली जय जय। ओ एहने सरपंच बाबू आप सबके भजा भजा के हमरा के गाला के खुएबे त हमने हमू अपने पर ध्यान देबे। यो हमरा संग रहबै छथिन पार्टीए हेतै, बुझलियै? यो सरपंच बाबू आराम से काटो निकाले। देखियो देखियो कते भूखायल छले मुखिया जी सरपंच आ वार्ड मेंबर जी। केना खाइए ओतबो कोर मारै छी। हमरा बुझाय जमाइन तमाइन फाकि के आयल छले। खा दियो खा दियो, अपन काज भ जेतै आब। दर्शक बंधु अहाँ सब टुक टुक तकै छी का? आँय ई बात नहीं केकरो कहबै अहाँ सब जे मुखिया जी सरपंच बाबू जे है कुत्ता के छुअल मछली खेलकै। कतौ चर्चा नहीं उठाबै, लिख भ जेतै, लिख बात लिख भ जेतै। लिख उठाओ उठाओ।